नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। हत्या आरोप में आलम के नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रशंसा। कन्या के हत्या केने आरोप में रौतहट से हिनकर श्रीमान के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल रौतहट के राजपुर नगरपालिका 5 के मसूद आलम रहल सेन। जेठ 32 गते हिनकर कन्या 37 वर्षक नजामुन नेसा के हत्या कयल गेल छल। अनुसंधान के क्रम में मृतक महिला के हिनकर श्रीमान मसूद आलम गर्दन दबा कऽ हत्या केने खोजल प्रहरी जानकारी देलक अछि। रौतहट के प्रहरी उपरीक्षक दिलीप घिमिरे के अनुसार अनुसंधान के क्रम में नियंत्रण में रहल मसूद कन्या के हत्या केने स्वीकार समेत केलक अछि। हत्या आरोप में अनुसंधान के लेल मसूद के हिरासत में राख जिला अदालत से अनुमति समेत लेल गेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी देने अछि। क्रसर उद्योग नवीकरण के मांग रखैत क्रसर व्यवसायी सब मंगल दिन सेहो काठमाडौँ में प्रदर्शन केलक अछि। क्रसर बालुवा तथा खानी उद्योग नियम अनुसार नवीकरण नहि कयल गेल कहैत नेपाल क्रसर तथा खानी उद्योग व्यवसायी महासंघ काठमाडौँ के माइतीघर सँ बानेश्वर धरि विरोध प्रदर्शन केने अछि। ई सब गोटे दूरी सम्बन्धी मापदण्ड 2077 अव्यवहारिक भेलासँ खारेज कर आ 2079 माघ 11 गते मन्त्री परिषद के पाथर गिट्टी सम्बन्धी कयल गेल निर्णय कार्यान्वयन कर मांग केने अछि। व्यवसायी सब सरकार क्रसर उद्योगी सबके मांग तत्काल सम्बोधन नहि केलनि तऽ आंदोलन जारी राखल जानकारी देने अछि। उद्योग सरकार के तीर पर दस्तूर तीर कऽ नवीकरण करैत संचालन कर देबऽ पर ई सब गोटे मांग केने अछि। सहकारी संस्था बचत रकम संसदीय छानबिन विशेष समिति सहकारी मंत्रालय सहकारी बोर्ड लगायत संबंधित निकाय संग छलफल केलक अछि। संसद भवन बानेश्वर में मंगल दिन बैसल छानबिन समिति बैसार से समस्याग्रस्त सहकारी के अवस्था, कानून समस्या आ नियमन के व्यवस्था लगायत के विषय में सरोकार वाला निकाय सब संग छलफल कयल गेल अछि। बैसार में 20टा समस्याग्रस्त सहकारी के संदर्भ में समस्याग्रस्त सहकारी व्यवस्थापन समिति के अध्यक्ष आ सदस्य सचिव लिखित प्रतिवेदन बुझेने समिति संयोजक सूर्य थापा जानकारी देलनि। बाकी अनुसूची में रहल 29टा समस्याग्रस्त सहकारी के विषय में सहकारी विभाग के दिस से जानकारी लेल गेल हिनकर सेहो कहब अछि। बैसार में सहकारी क्षेत्र में समस्या आब कारण संबंध में जानकारी लेल गेल आ समिति में प्राप्त सहकारी के प्रतिवेदन के आधार में छलफल आगा बढ़ल हिनकर सेहो कहब रहल अछि। संगे बजट मार्फत 5 लाख धरि के बचतकर्ता के रकम फिर्ता करब व्यवस्था के विषय में सहकारी मंत्री संग छलफल भेल हिनकर कहब रहल अछि। हामीले सहकारी मन्त्रालय विभाग समस्याग्रस्त सहकारी व्यवस्थापन समिति बोर्डबाट माननीय मन्त्रीज्यू, सचिवज्यू सहितका पदाधिकारीहरूलाई आमन्त्रित गरेर छलफल गरेका छौँ। 20वटा समस्याग्रस्त सहकारीहरूका सन्दर्भमा समस्याग्रस्त सहकारी व्यवस्थापन समितिका अध्यक्ष र सदस्य सचिवले लिखित रूपमा प्रतिवेदन दिनुभएको छ। बाँकी अनुसूची हामीले काम गरिरहेको अनुसूची 1 र 2 का गरी 29वटा सहकारीका सन्दर्भमा सहकारी विभागका तर्फबाट हामीलाई जानकारी गराउने काम पनि भएको छ। संयोजक थापा निरन्तर छलफल करते तोकल गेल समय में प्रतिवेदन बुझाब जेहन काज भ रहल धारणा सेहो रखलनि। जेठ 15 गते सहकारी के बचत रकम अपचलन सम्बन्धी छानबिन कर संसदीय छानबिन समिति गठन कयल गेल छल। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विश्वव्यापी शान्ति आ साझा समृद्धि सुनिश्चित करबाक लेल औद्योगिक क्रांति के समय में पाछा पड़ल देश सबके विकास में देखल गेल चुनौती के सम्बोधन कर आग्रह केने छनि। काठमाडौँ में मंगल दिन से शुरू भेल अंतर्राष्ट्रीय विकास संघ के बैसार के उद्घाटन करते प्रधानमंत्री प्रचण्ड विकास में चुनौती देखा गेल देश सबके सहूलियतपूर्ण वित्तीय सहयोग कऽ विकास के गति में आगा बढ़ाव आग्रह केलनि। समावेशी आर्थिक विकास के लेल कयल गेल एकीकृत प्रयास पर राजस्व में सीमा, व्यापार घाटा एवं बढ़त गेल ऋण के दायित्व के सामना कर पर बाध्यता रहल हिनकर कहब छल। अहिना प्रधानमंत्री प्रचण्ड दिगो विकास के लक्ष्य एसडीजी राष्ट्रीय रूप में निर्धारण कयल गेल योगदान एनडीसी आ पूर्वाधार विकास के वित्तीय स्रोत अपूग रहल जानकारी देलनि। ओ अतिरिक्त रोजगार के अवसर सब सृजना कर आर्थिक गतिविधि तीव्र रूप में अगाडि बढ़ा कऽ अति कम विकसित देश सबके स्तोत्री होब सेहो सहूलियतपूर्ण सहायता आवश्यक रहल जानकारी करौलनि। And spending is low. We may need to restructure our policy framework, but policy change cannot take place overnight in a democratic system. That's why you are here to support us with patience to continue our development aspiration to increase the speed and impact of IDA and to build a common hope. As our journey is far from complete, we require more resources to sustain and accelerate this process. I am deeply touched by the proposed focus areas of IDA 21, which align perfectly with our core priority: human capital, environmental sustainability, poverty reduction, energy access, connectivity, and digitalization. Additionally, addressing gender, jobs, fragility, and private investment is key. Guiding areas of our development is crucial. I believe the IDA 21 policy package embodies a strategic, streamlined, and outcome-oriented approach to international development designed to maximize the impact of investment and support for client country. Distinct आगामी असार 7 गते धरि काठमाडौँ में चल बैसार में विश्व बैंक के वरिष्ठ प्रबंधन निर्देशक ट्रोस्ट सेन वर्ग लगायत उच्च पदाधिकारी सहित 61 देश के करीब 200 से अधिक प्रतिनिधि सबके सहभागिता देखल गेल अछि। तलब अतिरिक्त भत्ता लगायत की सेवा सुविधा वृद्धि के मांग करैत संघीय संसद सचिवालय के कर्मचारी संसद भवन नयाँ बानेश्वर में प्रदर्शन केने अछि। ई सब गोटे मंगलदिन संसद भवन में काली रंग के पट्टी बांध कर विरोध प्रदर्शन सेहो केलनि। कर्मचारी के आंदोलन के कारण किछ देर प्रतिनिधि सभा के प्रत्यक्ष प्रसारण में समेत असर पड़ल छल। असार 7 गते धरि मांग सुनवाई नहीं भेल त एहिके बाद तेसर चरण के आंदोलन शुरू करब ई सब गोटे घोषणा सेहो केने छैन। संघीय संसद सचिवालय कर्मचारी प्रशासन नियमावली 2065 के अधावधि क अनुसूची 12 के समयानुकूल परिमार्जन कर पर अतिरिक्त समय काज केने बाफत के अतिरिक्त प्रोत्साहन भत्ता के व्यवस्था कर लगायत मांग पूरा नहीं भेल धरि आंदोलन जारी रख संसद सचिवालय अधिकारी कर्मचारी यूनियन के अध्यक्ष गोविन्द प्रसाद बेलवासे जानकारी देने छथि। पटक पटक चाहिँ आश्वासन पाएको, त्यो कारणले हामीले लिखित रूपमा दिएर अनि चाहिँ हामी यो दोस्रो चरणको आन्दोलनमा गएको कारणै त्यही हो। त्यही भएर चाहिँ हामी लिखित सहमति नआएसम्म आगामी आर्थिक वर्ष अहिलेसम्म त छैनन्, अर्को सालदेखिको सुनिश्चितता नभएसम्म हाम्रो चाहिँ आन्दोलन जारी रहन्छ। यसमा सबै कर्मचारीको चाहिँ साथ र सहयोग छ, चरणको छ होइन, त्यो हामी हजुरहरूलाई 7 गते चाहिँ सार्वजनिक गर्छौँ, अहिले किन भन्ने होइन। त्यसपछिको चाहिँ अब बन्दमै अवस्थामा जान्छ है। अधिकारी सब तथा सदस्य सबके तलब में मर्यादा क्रम अनुसार समयानुकूल संशोधन कर पर तथा समिति तथा उपसमिति बैसार संचालन कार्यविधि के समयानुकूल बनाव सचिवालय में कार्यरत करार के कर्मचारी सबके बजेट प्रोत्साहन तथा नेपाल सरकार लागू केने योगदान में आधिकारिक सामाजिक सुरक्षा कोष में आबद्ध कराब पर लगायत के मांग आगा सार्ने अछि। प्रतिनिधि सभा सांसद अमरेश कुमार सिंह बजेट में विभेद कयल गेल कहैत प्रधानमंत्री के जवाब मांग केने अछि। मंगलदिन बैसल प्रतिनिधि सभा के आकस्मिक समय में सिंह प्रधानमंत्री अर्थमंत्री लगायत क्षेत्र के अरबों बजेट विनियोजन कयल गेल आ अन्य जिला के व्यवस्था कयल गेल कहैत बजेट में विभेद भेल कहैत प्रधानमंत्री के जवाब मांग केने छनि। प्रधानमंत्री सदन प्रति उत्तरदायी नहीं रहला सब बजेट के विषय में मंत्री नहीं भक प्रधानमंत्री जे जवाफ देव पर हिनकर कहब छल। ओ मंत्री आ प्रधानमंत्री के जिला में मात्रे बजेट ल जेनाइ दोसर वर्ष सदन में बजेट सार्वजनिक कर के कोनो औचित्य नहीं रहल हिनकर सेहो कहब अछि। अर्थमन्त्रीको जिल्ला र सत्ता गठबन्धनको अध्यक्षको जिल्ला, साथसाथै मन्त्रीहरूको जिल्लामा यदि 2 अर्ब बजेट छ भने 1.5 20 करोड आफ्नै क्षेत्रमा राख्ने। त्यसमा एउटा 4-5 वटा मन्त्रालयको जस्ट म भन्न चाहन्छु। यो वास्तवमा मैले बच्चामा पढ्दाखेरि 75 जिल्ला नेपाल पढिरहेको थिएँ, संविधान बनाउँदाखेरि 77 भयो। तर यहाँ बजेट पढ्दाखेरि लाग्यो कि जिल्ला त जम्मा 8-10 वटा मात्र नेपाल छ। यो यसमा म प्रधानमन्त्रीको ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु। प्रधानमन्त्री मेसेज के बजेटको मार्फत दिन खोज्नु भएको छ कि तपाईँहरूको पुर्खाले अर्जेको सम्पत्ति हो यो नेपाल सरकार। ओ प्रधानमंत्री के जवाब के लेल रूलिंग नहीं भेल त बजेट पारित कर दिन बैठक बहिष्कार कर चेतावनी समेत देने छथि। नेपाली कांग्रेस के सांसद प्रदीप पौडेल राष्ट्रिय अनुसंधान विभाग के प्रधानमंत्री के माथात में राख नहीं मिलल जानकारी देलनि। प्रतिनिधि सभा बैसार में विभिन्न मंत्रालय ऊपर विनियोजित बजेट ऊपर के छलफल के क्रम में पौडेल सरकार के छाया पड़ला से राष्ट्रिय अनुसंधान विभाग के प्रधानमंत्री के माथात में राख नहीं मिलत जानकारी देलनि। ओ संपत्ति शुद्धिकरण आयोग, राजस्व लगायत के स्वतंत्र होब जेहन व्यवस्था कर पर समेत जिक्र केलनि। संसद से बजेट पास कर पर अवस्था में सांसद सब देने सुझाव उल्लेख होब पर हिनकर सेहो कहब छल। ओ सब विषय में पार्टी के व्हिप लाग विषय के आप सच्याब ऊपर जोड़ देलनि। यो हेलो सरकार प्रदेशले चलाउने हो, सङ्घले चलाउने होइन। यो उद्योग रोजगारीका विषयमा तालिम दिने भनेर भनेको छ। तालिम दिने स्रोत जुटाइदिने हो, सम्बन्धित मन्त्रालयहरूले तालिम दिने हो। यो अनुसन्धान विभागलाई प्रधानमन्त्रीको मातहतमा राख्न मिल्दैन, सम्पत्ति शुद्धिकरण आयोगलाई प्रधानमन्त्रीको मातहतमा राख्न मिल्दैन, राजस्व विभागलाई प्रधानमन्त्रीको मातहतमा राख्न मिल्दैन। त्यो सरकारको छाया पर्छ, त्यसलाई स्वतन्त्र हुने गरी व्यवस्था गरियोस्। यी सबै कुरा खर्च कटौतीसँग जोडेर मैले राख्न चाहन्छु। र यो कस्तो छ भने हामीले भन्ने मात्रै हो, संसदबाट विनियोजन पास गर्नुपर्छ, बजेट पास गर्नुपर्छ भने सांसदले भनेको कुरा चाहिँ राख्न नपर्ने कसरी हुन्छ? म माननीय सांसदज्यूहरूलाई अनुरोध गर्न चाहन्छु, तपाईँहरूले पार्टीको नाममा, व्हिपको नाममा, तपाईँले हामीले हाम्रो पार्टी सत्तामा हुँदा हामीले पनि गऱ्यौँ होला, सबै कुरामा व्हिप लाग्ने हुनु हुँदैन। त्यसैले कति एना ओ अखन के बजेट निश्चित व्यक्ति के क्षेत्र में मात्रै केंद्रित रहल कहैत आपत्ति जनौलनि। पौडेल विनियोजन विधेयक 2081 अंतर्गत भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्रालय शीर्षक के खर्च रकम के घटा क 1 रुपया कयल जाय कहैत खर्च कटौती के प्रस्ताव समेत प्रस्तुत केने छनि। टुडे समाचार में आप अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। मध्य गाजापट्टी के नुसेरात शरणार्थी शिविर में इजरायल के आक्रमण में धियापुता सहित 17 गोटे के मृत्यु भेल अछि। ई क्षेत्र में इजरायल राति भरि बम आक्रमण केने अछि। प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू के सरकार विरुद्ध हिजबुल्लाह आ हमास निरंतर प्रदर्शन कर क्रम में इजरायली प्रहरी प्रदर्शन रोक आक्रमण केने अल जजीरा द्वारा जानकारी देल गेल अछि। इजरायल के आक्रमण से रफा में सहायता ट्रक के प्रतीक्षा में रहल करीब 9 गोटे पैलेस्टाइनी के समेत मृत्यु भेल अछि। संगे अन्य अधिक गोटे घायल सेहो रहल छनि। एहि बीच एतुका स्थानीय समाचार माध्यम सब मध्य गाजा में इजरायली आक्रमण बाद शरणार्थी शिविर में भेल अलग अलग आक्रमण में 17 गोटे पैलेस्टाइनी मारल गेल जानकारी देने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।